कंकर चुनी चुनी महला बनावाले, लोग कहे घर मेरा हो राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया नैन बसेरा हो राम, ना घर तेरा ना घर मेरा, चिड़िया नैन बसेरा हो राम। झूठो में लोग हाय बाप केने रहै छै, आँय कहै छै हमर या हमर या हमर या। अरे मरला के बाद उठा के लऽ जेतै लोग, आँय उठा के लऽ जेतै, जे रहतै से एतै पड़ल रहि जेतै, अपने टींगा बिदोर फुलबरिया चलि जेतै। आँय आ तैयो लोक सब समझै नहि छै, की करतै। तैयो मोह माया जे बाल बच्चाके ऊपर रहै छै, ओ मोह माया हर हमेशा रहिते रहै। आँय आइ हमरे देखब गेल छलहुँ पेठिया साग सब्जी खरीदै लए, अब कहलियै साग सब्जी नहि आनि कऽ देबै तऽ दुनू पुतहुआ केना खाना पीना बनेतै। आँय उएह दुआरे साग सब्जी लऽ कऽ जा रहल छी, घर जा रहल छी। थाकि गेलहुँ, बड़ा महगाइके दुनिया चलि एलै, बाप रे बाप। आगि लागि गेलै तऽ सब्जी सबमे आगि लागि गेलै, हरा सब्जी ओते ओते महगा लोक सब खेतै जीतै। आँय जकरा पास पाइ कौड़ी रहतै से खेतै, आ जकरा पास नहि पाइ कौड़ी रहतै तऽ आलू उसैन उसैन के खेतै, की करतै। जाइ जे घर भोरे से सुति उठि कऽ काम काज करिते करिते परेशान परेशान रहै छी। आँय आ हमर छोटकी दियादनी के ई नहि होइ छै जे एगो काम काज कऽ दै छियै। देख लह अभी ले आँच काठी नहि है पजारने, आइये कनिया भरि दिन अहाँ मोबाइले देखबै। आँय काम काज तऽ कोनो चीज तऽ कऽ लितियै, हम गेलियै बर्तन धोइ लए तऽ आँचो तऽ जोड़ि लितियै। आँय जे काज करे के छै हिनका कर लो, तो हमरा अढ़ाबत नहि, हम हिनकर नौकर नहि छियनि, बुझलखिन ने। हमरा जे मन होतै से करबै। ये हम अहाँके कहै छी जे सब काम अहें कऽ लिअ, हम तऽ पूरा काम काज जोड़ियाइए दै छियै, कम से कम चूल्ही तर बैठ कऽ आँच काठी तऽ जोड़ि लिती, नाश्ता सवेरे बनती का। अहाँ तऽ जब आब आबि गेली ने तब जाउ के जोड़ि लेथिन, जाउ। हाँ तऽ हम तऽ करबे करबै, से तऽ नहि है जे नहि करबै। हम जाइ छियै हमही करै लए, जाइ छियै हमही करै लए। जो ने तऽ कर ने तऽ के रोकने हँ मलकिन। कनिया कथी करै छी? ओ बाबूजी कहले जाइ छी कनि कुछो बना लै छी खाय पिए लए, बुझलखिन? बुझल। हाँ अखन तक कुछ बनबो नहि केलियै। की कहै छथिन के बनेतै, छोटकिए भर समय पड़ल रहै छै, दोसर दोसर के छै बनबै वाला। बुझल तऽ इएह सबटा काम करै छियै। करियै नहि तऽ बर्तन माज के छिटावा लौली। हाँ देखै छथिन। आ बड़की कनिया कहाँ गेल? बड़की कतऽ रहतै, खाली घर में घुसल रहै छै, घर में घुसल पता नहीं की करे है, घर में नहीं करे है, कथी है घर में नहीं है, उठा के नाम नहीं लेते रहे। जना दू दियादनी छलै तऽ दुनू भाग से करतै नहि काम काज, भागल घुरतै। अखन तक देखा चूल्हियो ने पजरे। सेह कहत न हमरा की एक दियादनी जना गेलै बर्तन माजलै तऽ दोसर दियादनी एतऽ चूल्ही पजारि लेने रहै। सेह कहत न। आ से देखा ने घर में अखन तक सुतले है। हम टांगा चीर के छोड़ देबै बना लू। हे बाप रे, जान घर में घुसियाला से जान बच्चा। हां बाबूजी। हे हे हाँ बाबूजी, हाँ बाबूजी केने छी। हाँ घर में जे घुसिया गेलियै आ काम काज नहि तऽ पड़ल छै, के करतै? अहाँके नाना आबि के करत कि दादा आबि के करत? अखने तऽ हम बर्तन मीज के लेलियै हँ। है बेसी बाजब। हाँ छोटकी कहै हम मीज के आनलहुँ, अहाँ कहै हम मीज के आनलहुँ। कतऽ झूठ बाजै बाबू, देखथुन कोनो हम नहि देखलियै बेचारी। देखै तऽ बर्तन माजि गेलै, अखन तऽ देखै छी आबि हाथ में डोल लेने छै। आ बात करै छी देखै छथिन घर में घुसियाला से नहि, गोबर गोबर खाइ छै भरि भरि थारी के, से बुझै छौ बात करैया हमरा न। बाबूजी हमरा लेट होया, खाना पीना के पानि लऽ कऽ अबै छी। जाउ जाउ अहाँ खाना पीना बनाउ। ई काम कोरि भऽ गेल, जहने ई अपने या तेहने एकर स्याह भऽ गेल। एकर स्याहियो के कोनो पता नहि चलैया कतऽ रहैया नहि रहै। बाबूजी हम भोरे से तब के सब काम कर की मन में आयल स्याह सिखा देने या अहाँके जे कोनो काम काज नहि करियै। बात करैया हमरा न। जाउ जल्दी खाना पीना बनाउ गल, हम आबै छी बथानी पर। बुझल पूरा काम काज करबे कर छै, छोटकी एको गो काम काज नहि करतै। यौ बाबूजी हमरे डांटि दै छथिन। हाँ एको काम काज नहि करै छी नै। हाँ तऽ ले तऽ नहि करै छी तऽ नहि करै छी। खाना पीना बनबै लए खाना हम जाउ। अहाँ झूठ किया बजै छी जे हम काम काज केलियै? तऽ कथी तऽ हम नहि केलियै ग, ओहि लए बैठल छलियै अंगना के देखरेख नहि करै छलियै हम। अगना के देख रेख केला से काम हो जाए है। हमरा ला फटर फटर नहीं बाज, कह दै छियै से कह दै छियै, हमरा ला बेसी चर चर फर फर नहीं करे हम, बेसी बुझे जाके अपन काम करू। हमरा चाहे कि ये बाबूजी के सामने छोटे भी नहीं देबी ने। हम अहाँ के किया छोटब ना, अहाँ के जे मन है से करू ना, हम अहाँ के माना करै छी, मगर हमर शिकायत किया करैत रहै छी हमेशा। हम कब शिकायत करै छी? बुढ़वा देखे नहीं से, बुढ़वा के आँख नहीं से हैं, बुढ़वा के आँख है कि नहीं है? बुढ़वा के की आँख है? अहाँ जे पढ़बै छी ने से पढ़े। हमरा ना अहाँ से मुंह नहीं लगावे के है, हमरा खुद अहाँ से मुंह नहीं लगावे के है। हां तो नहीं लगाना, करा वाला सीधा झूठो के माथा कोनो काम काज नहीं करै छी। अहाँ के मुंह लग से हां माथा खराब रहो यार के बात। ये डोल लेके त गेली, एक पानी लेके त अइबे नहीं कैलिए, यहाँ एगो काम काज त करबे नहीं करै छै, कहै छै हम भरि दिन काम करै छी। बाप के नौकर छिया, नौकर बाप के पानी आन के देबो त महारानी खाना बनेबा। हम अहाँ के बाबू के नौकर जाके हम छोटबे कर, एगो काम काज नहीं करै छै, खाली 24 घंटा हमरा बात गारी सुनैत रहै। अकेले तंग तबाह भऽ जाइ छी क, भिनसरे निकलै छी आ बथान पर जे अबै छियै, पूरा बथान पर के गोबर करसी हटा कऽ माल जाल के जे है घर से बाहर केलहुँ, तकर बाद जे है घास काटि कऽ लबै छियै, कुट्टी काटि कऽ लबै छियै, आ इएह सानी लगा रहलियै यहाँ। आ हमर छोटका भाय जे है एकटा काम पर ध्यान नहि दै क, एकटा काम पर नहि, अकेले कोन कोन काज करू, घर करू कि बन करू, तबाह भऽ जाइ छियै। एको बेर हमरा भायके जे देह नहि सी दै है, जे भाय बड़का हमर जे है खटै है अकेले, कनि जाकऽ हाथ बटा दै छियै, के कहतै? बाबुओके सिक्का है चढ़ेने। मार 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 मार, भागलो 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 भागलो, उधर से बम मार, बम मार, हाँ हाँ मार, फायरिंग फायरिंग मार, मार सर के, मार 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 सर के, मार मार, उड़ा दी उड़ा उड़ा दी उड़ा दी। खाली गेम खेल मोबाइल पर गेम, आरो तऽ काम धंधा तऽ सुझाइ नहि होगा। आँय एकटा हगला मुँह पर तू छाव नहि दै छी दुनू प्राणी, आ दुनू प्राणी हम अपने काज करैत रहै छी, हम घरवाली घर के हम बन के काम करै छी। हो आइ तक हम ई सब काज केलियै? आँय तू के करतै? आँय पहिले जे कुमार बात नहि कहतै कोनो बात नहि, लेकिन अब विवाह शादी भऽ गेल तऽ काम काज नहि करबै केना घर दुआर चलतौ? हमरा बस के बात नहीं, सब सानी कुटिया पानी घास भूसा करे के लेल, बुझला ने? हां हां, खाली भरि भरि थरिया खो दुनू पानी भरि गेम खेले से फुर्सते नहीं रहै है। गेम खेलबै आ तो जिंदगी जेतौ, मार बढ़िया से मार। ठीक है, भागलो भागलो भागलो, नहीं करे के मन नहीं कर, तोरा बाप माथा पर चढ़ेना सिक्का पर चढ़ेना हम ना, जे मन से कर। अपना भूख लागल करे सिक्का हाथ पैर धोइ ले, तकर बाद जाके नाश्ता करब। हां जा, एक नंबर के पलमा है खराब करे। हम जाइ छी काम काज करेला, कहे ने आइ तक कहियो हम कुछो केबो नहीं केली हन, हम जइए सानी लगावेला, कुट्टी काटेला आ घास भूसा लावेला, कहे नहीं कन हम कुछो करिए नहीं सकै छी। हाँ हाँ मार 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 मार, घर दुआर चलत कुछ नहीं समझ में आबैया, की करू? आय केम्हर केम्हर काम लाबे है, देख लेते त फेर दिक्कत भऽ जेतै। हां सानी पर लगबे लागै छै, केम्हर केम्हर करू किस समझ में नहीं आबैया। अरे बा बउआ मंगला। हाँ बाबू। अरे तू बथानिया पर छली त के करतै? हां के करतै? भैंसी के धोई के आनि देल। हां पूरा पोखरी में नहेलिए हन, हां बढ़िया से धोलिए हन, देख अच्छा घास काट के खेत में से लेलिए हन, कुट्टी काटलिए हन। अच्छा कुट्टी काटा के देख अच्छा भूसा फुलेलिए हन, आ तकर बाद जे है सानी लगाबै छै महींस के बान्हबै। बुझी तू बाहर खट, तोहर कनिया घर में खटतौ। आय आ ये बड़का छाड़ा कहाँ रह गेली? आय रहता कता खेलत होता, कतो ताश खेलत होता, जुआ खेलत होता, किया ने खेला और कथी ये तो अपने छाड़ा है कना बेर भेल, आ ओता मौगी है कन घर में एकदम आराम केने मलार गाबैया, दुनू मर्दाबा मौगी मलार गाबैया, आ कोनो एकरा चैक धन फिकर नहीं छै जे कोन काम कतऽ हेतै या नहीं हेतै। तोरी तोरी बहिनी बाल बाल बचि गेलियै, नहीं तो बुढ़वा जे देखते जे मोबाइल पर लागल है पबजी खेले तब तो हमरा बड मार मारी, साला बचि गेली, लगा लेली पूरा हाथ में भूसा। एना में नहीं घर दुआर चलतौ, नहीं चलतौ। अरे तू यहाँ दुनू प्राणी मरबी खट खटे की करिए? बड़का बड़की आराम करतै, बड़का बड़की खाली हिस्सा लेता, बुझलह? हिस्सा लेबे न देबै हिस्सा रे, रे जब तक जिता जिंदगी रहतै तब तक हम नहीं देबै। कथी के हल्ला गुल्ला भ रहलै हन? कथी के हल्ला गुल्ला होय है? जा अरे ओता हमरे हुरिया छै, की भेला? हुरिया छियौ कोना नै, अत तू बुबुआनी करै छै आ घर पर भाई तोहर मौगी हौ कन पहुँच ठोकै। दुनू श्याम के बुझै छी रौ? की कहे के मतलब है? रे तोरा दुनू श्याम के की हो करनामा, घर में रहै के छौ कि नहीं रहै के छौ? बुझक आइ केहन चुकान दुनू पानी हम काम रहना करे कथी काम करे? घर घर त हम फोन करै छी। कथी करे तोर बौ रे? आइ कथी करे? धन छोटकी पुतहु हमर जे घर सम्हार जा ओकरा पर घर द्वार चल बाबू हम हो हम आये ना हमर छोटका बेटा देखियो कोरिया थवा के आय तखनी कहलियै ने बौआ किया ने तू कुटी कान लगा दै छीही तखन के हमरा नहीं लगबे अबैया देखा बाबू देखला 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 ओ के तू इहे चलते हम कोनो काम काज नहीं करत रहै छियै एते काम काज करै छियै तैयो हमर नाम जस नहीं चलत रहैया। हां हां तोरा बाप किया ने बाप ऊपर करता रे किया किया केना न करबै जकरा हम देखबै काम काज करे तो तकरे ना हम कहबै रो तोरा हम एते दिन में आइ तरी देखलियो कहियो बाबू के आखान हर है नहीं सुझा दे बाबू अखने हम कुटी साइन लगा गेलियन हाथ पे धो गेलियन कॉल तू कथि रौ भाई ताश खेले छा भरबे दिन जुआ खेले छा आबै छा तू माल जाल के करिला बुझियो जे काम करे तकरा कोनो वैल्यू नहीं है जकरा कोनो नाम जस नहीं है जे नहीं करे तकरा पूरा नाम है का आय उ छोटा जे है देखावे के खातिर धाई धाई हसानी में हाथ घुसिया लगल करके काज केलके हन। आया देखा देखा आया हिस्सा लेला हिस्सा एक बीता न देबौ हम सबटा छोटका बेटा हां सबटा हमरा नाम हां मरत कलिया हम सबटा हमरा पर यकीन कर रे कुछो नहीं यकीन करबौ यार। हम दुनु पानी खोते छी त हमरा सबके नावे जस नहीं चले हे आ जे नहीं करे घर में काम का तकरा खूब जस चल रहल खूब नाव चल रहल रे चलते नहीं रे। हां वे तोरा लाज शरम होय छै ये करती दुनु श्याम बाबू बैठ के खाइ छै से बुझै छी रे। हां आ जे काम करे तकरा कहै छी कन कोइ खाइ की कहै छै सानी पानी लगा देलिए बुझलह। हां जाइ छी हाथ पैर धोए कन गुलियो चोकर लाबे के चौक पर जा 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 साइकिल ल लिया चौक पर चल। हां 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 जा बाप रे बाप कोरिया खवा कहीं के कोरिया कोरिया ओए देखाबे के चलते धाई से नदी में हाथ घुसिया देलकै जे हम काज केली है भर भर दिन भाई ओने सोने बुबिया नहीं करना है रे ओ बाबू ओना में कहीं केना चलतो तोर दिन दुनिया केना करतू बात बुझे कोशिश कर हम सही बात बाज रहल छियै रे कथि सही बात बाजबे अगर तोरा यकीन नहीं बुझाय ह त तू चल त हमरा संगे चल आ तोरा हकीकत देखा दै छियै जे के काम करे आ के नहीं काम करे है। अरे की हकीकत देखेबे हम त देखे के लिए की देखेबे तू तोरा बहू के देखलियो घर में घुसियाल छलौ। हां हमर छोटकी पुतहु हवे बर्तन सब धोइ के आयल आ डोल में गाल छल पानि भर रे अंगना में देखल हक तखनो तोरा आंख में धूला झोंक देल गेल धूला आखनी ने तू देखल आंख के सामने में आ तो तोरा आंख में धूला झोंकल गेल हन लेकिन हकीकत तोरा पता नहीं है है ना। आ यदि हमरा बात पर तू भरोसा करै छ चल सब बात हम तोरा देखा दै छियौ देखा दे हकीकत कोन बात है रे की देखेबा तो की देखेबा तू चल ना काम के करे काम नहीं के करे है तो सब दिखाई दे अंगना में बुझा छा समय गेली। हां चल तोरा अकीने भ जेतौ आइए चल चल देखा देबो तोरो हमहू तोरा बुझाइ पानि हम काम दुनु पानि नहीं करै छियै त सब आइ बात अरे तू दुनु प्राणी नहीं करै छै आ चल तोरा देखा दे छियौ हमर छोटकी पुतहु केना काम काज तीन नंबर के कम चोरनी है तोर छोटकी पुतहु कोनो न कम चोरनी तोर छोटका बेटा बुझला की नहीं कम चोरनी त तोहर बहु छौ आ तू छै घरे बाहर हम काज करै छी आ दुनु के चल आइ देखा देबो हमर छोटकी पुतहु केना खाना पीना हां चल ना चल अखने पता लागि जेतौ ना चल देखा दे चल। ये बैठल छी जखन से सब्जी उब्जी काट लू ना आय बैठले में अहाँ के दिन दुनिया चले वाला। हां हमरा नहीं मन लगे सब्जी उब्जी काटे में हमरा नहीं कुछ करे के मन करे भाग जा कि हम जखन सब्जी काटे में अहाँ के मन नहीं करैया आ मगर खाए खानी मन करैत रहैया ना खैते किया नहीं हां खाओ किया नहीं पेट न लेबा लगालू की बने है त खाइ छै नहीं बनते त नहीं खैती। ताले हम रोटी बनबै छी ताले अहाँ सब्जी काटि देते कते नीक रहती के आ मगर नहीं कोनो काम नहीं करते जखन जे बाबू एते घरे के बस हाली हाली काम कर लगते हमरा बदनाम कर देते कि कामे नहीं करै छी आ बदनाम कहना कर छी बड़का काम काज लियाल है अंगना में कहना इएह सबटा काम करै छै कहै नहीं छै भग जा कि हम भोरे से सुति के उठै छी भरि दिन हम काम करते करते तंग तबाह रहै छी आ यहाँ भरि दिन बैठल रहू कोनो मोबाइल देखू त कोनो इन्नी करू उन्नी करू एको काम करे के अहाँ के मन नहीं करैया तो कथी ला करिए काम से आय बड काम काम करे छै अपने करू आ क क सबके खियाओ सबके में टाटिए फुटा देबे हम देख लग जा भी लगा देबे देख बाबू आइ के सामने में देख लग के काज करे के बैसल है कथी छै से त सही बात कहै छै रे बौआ देख लग हमरा ला बेसी बैठल रहू कोई बात नहीं है का तो कथी तो हां अहाँ के जे मन होय सेहे करू खाली बना बना के हम देब त आ बैठ के खैबै। हम केकरो बाप के नौकर नहीं छियै चाहे बुढ़बा के बाप के नौकर नहीं छियै बुढ़बा के टंगरी पकड़ के झांटा जे लगबै त बुढ़बा के बापो ने काम देतै से बापो ने। अरे तोरी बहिन रे बा देखल हक ये देखी गोरकी मौगी के आय ई कहे बुढ़बा के टंगरी पकड़ के घासटे लगबे आय बुझी गोरकी मौगी गोरबे आन्हर ह जना का देखा हमरा बौआ के डपट रहले हन आय आय हो नहीं बाजी त बड़का बात एते अथी भ जेतै नहीं बौआ आब हे कहले की हां की दीदी ककरो ककरो छिपकली छिपकली हैया हैया भाग भाग भाग। अब किया ने यहाँ सुरखुरु कहला बाबूजी किया ने कहला गरम गरम रोटी खा ले। चुप अहाँ कथी फुलल फुलल रोटी खियाब अहाँ देखल हक अखनी सब बात कहे नै छै काल धाल ताई के नाम भौजाई के से वाला पे। अरे एक वर्ष त हम काज करते छी त हमरा की कहै छै? हां कोना देखलु नै अहाँ के देखलु नै ये ससुर के देखा के भैंसुर के देखा के काज कर रहल छी। आय ऐसे पहिले की कहै छलियै अहाँ? मोबाइल देखै छलियै तोकी चौके बैठ के मोबाइल टिप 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 टिपने रहैया। आ बड़की आदमी भोर से लऽ के 7 तक खटैया से ओकर नामे जस नै। आ जे कि हमरा देखैया कहैया लुरखुरु कहाइ हमरा बात के झाड़ लऽ के यकीन नै कहै छलक पता लगल न आब जे के काम करे है हमर नाम चले मुंह कान से लिया बाबूजी रोज रोज के ये काम है बुझाता। आ ये रोज रोज अहाँ के बड़किया दियादनी क ध के देत खाइ ले त यहाँ कया करबै कया अपन घर द्वार के देबै। हौ एकरे बारे में नै उ जे मंगला के देखलक सानी में हाथ घुसिया के हाथ में भूसा लगेने। हां उहो देखाबे केन छल तोरा सामने में देखाबा के नै छलै। हां ओइ से पहिले हम ही जे है ओइ नदी में भूसा देन छलियै का पानि देन छलियै आ जे है कुटी मिलाबै छलियै हजरका घास वाला। अच्छा हां आ गेलियै कनी हाथ धोय लगे नाश्ता कोला जेबे भूखले छलियै का। हां आ कि कहां से ने कहां से तोरा देखल का जे बाबू अबै है ढाई से सानी में हाथ घुसिया के आ उ भूसा लगा लेल। अरे तोरी आ तब तोरा कहल के जे हम काज करै छलियै ई चक्का खवा के देखी रौ। हां ए तो मतलब बुढ़वा के सब पैज लेने है नै रौ ओनाइते पछता ओनाइते बाबू गुल्ली चोकर आनि देलिया नहीं धन ले बथान पर। ओए तू कथी आन दे तू कथी आन दे तोरा बारे में हम जाने नै छियौ जाने नै छियौ तू केहन कैटेगरी के छै? नहीं आयल होते तो बथानी पर कुछ आ ओत बहुत देखावा कर रहल हो। आ ओत बथानी पर तू हां हां हम सब देखावा करै छियै। आइ के कथी रतौनी दे देखा था भी रोटी बनबै कि नै बनबै? रे रतौनी हमरा नै रतौनी तोरा बाबू देखल के सब चीज ना देखल के सबटा बात हमरा की कह कोनो काम नै करे सबटा काम कहने इहे करे करी। हाय चुप चुप काम करैया जना नै देखलु अहाँ के ओत बैठल छलियै मोबाइल लके। आ बड़की दियादनी अहाँ के रोटी बेल बेल के बेलै छलै नै देखलियै? दुनू हमरा खाली गाले बजा रहलै हन आ गाल से दवाल तोड़ै है। ये एक ओना में नै घर द्वार बर्तन बासन क दै छै नै चलतो दै छै तब तोरा दुनू प्राणी के बैठे के खाइ के हो ना त जो सासुर सासुर जो ओत बैठ के खाइ। हां बाबू हे हमरा दुनू पानी के भीन कर माल के खा दुनू पानी। हां हां रे बौआ अपने करब अपने खा। हां एगो करे खटत खटत मरता है दोसर भाई मला मरता है। सही में कहे कि 100 दिन के चोरी एक दिन धरा जाए है। यो अलग कर देते अपना सब कत से खेबाई उहे न आ दुनू गोटा एक नंबर के कोरिया कोरनी छे बाबू के पैर पकड़ ले बड़बड़ा कर ना बौआ सही बात है बड़बड़ा कर हमरा साला के बात कहै छै केना बंटवारा करब बंटवारा करब त हम कता खेबै की करबै नै करबै कमाई खटाई किया नै करते बंटवारा नहीं कमाई छै त तू अपना ला नै कहिया तक माथा पर के बोझ रवि बनल कहिया तक हैं? गलती भ गेलै बाबू गलती भ गेलै। आब सबटा काम काज करबै सबटा काम काज आइलो एते दिन से हम पर्दा डालने जाइ छी कहै छी आब सुधरत हमर छोटका बेटा छोटकी पुतहु आब सुधरत आब सुधरत आ सुधरै के नाम नै लै छै। आब सुधर गेलै बाबू सुधर गेलियै हम। हां आब से कामो काज जेबे ये ना जे कोइर जका एकदम मोबाइल टिपैत रहि जेबै बैठल बैठल आ काम काज नै काम त के देता हां त बना सुना के खाइ ले के देखिए के को धक दे। सही बात सुत के उठे बाबू जे मोबाइल लेके बैठ जाए कहै छी त हमरे संगे लड़ै। आई बेचारी के हम झूठो में बात कहीं कहै छियै ऐ छाड़ा के हम से कहै छियै। हां कोई बात सबटा यहाँ सब के चलते नै कहै छियै। अब करबै काम धाम दुनू कोई मिल के करबै। मोबाइल पेट भरि देते मोबाइल। ई अगर घर में काम काज करतै ना त हम बाहर जेबै दिहाड़ी पर खटे ला। देख बुआ देख ओना नै घर दुआर चलै छै जता दू दियादनी छै त दुनू दियादनी मिल बेहबेर के काम काज करतै तब काम तो अनेरो भागल घुरते। तू बाहर जाके दिहाड़ी खट के अबे ये अपन बथानी पर माले जाल के देख लेते खेतिया पथारी देख लेते तो केते निक रहतो। आय से बात त ठीके कहै आई देखी गांव घर में जाके अरे के ने तरक्की पर तरक्की केला अपन घर ओते के ओते रह गेलो अखन तक। हो बाबू ई बुझा दुनू पानी चाल खेलै है विचार क त्या दुआरे हमरा भी ने कह दे हम ने रहब साथ में हम ने रहब। एहन कोनो बात नहीं छै भैया दुनू आदमी मिल के कोनो काज करबे खाना पीना घर दुआर ठीक है। अब जाय दियो अब दुनू कोई समझ गेले ना तब काम धंधा करते करबे ना कन्या। हां अच्छा ठीक है। देखू कन्या जे गलती केलू से केलू अब एहन गलती नहीं करब। ठीक छै जैसे घर परिवार सबटा बिखर जाए अलग अलग फुट बंटवारा भ जाए एहन गलती नहीं करब। नहीं करबे जा जाओ काम काज करू। जाओ दुनू गोटा मिल के खाना पीना बनाओ। बाबू हम हो जाइ छै काज पर। अखने कहै छियौ एहन गलती नहि कर। कते दिन भए तोरा देखतो रू, कते दिन बाप देखतो। से बात हम बूढ़ पुरान भेलहुँ, आब हम कए दिन का मेहमान छी। आइ दू प्राणी छियै, काल्हि जाके तेसर पर धिया पुता होते, फेर 4 गो बाल बच्चा होते, तऽ कतऽ से फेर पालन पोषण करबी ओकरा। जब सबटा बात बुझै छी तऽ अपन ध्यान दीही। ठीक है, जाइ छी अखने से हम काम काज कर। जा ठीक जा बाबू, अबै छै बथानी पर से हम। जे भेलै से भेलै, आ बात के गन खा जा, आब एहिके आगाँ नहि बढ़ावा बात के। तऽ तोरे बात पर बात हम गन खा गेलियै, दोबारा ई बात नहि होयके चाही घर में। नहि हेतै, जा नहीं तऽ फेर तोरे हम जाइ बेसी कर। देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलिए कौन कौन लीला भेलै हमरा घर में। हाँ काम कोई करे आ नाम ककरो होय। हाँ अब अहें कहियो हमर बड़की पुतोहु आ बड़का बेटा भोर से लऽ कऽ साँझ तक खटै छलै। हाँ आ छोटका बेटा पुतोहु के देखियो दुनू बैठल रहै छलै कोढ़िया जकाँ। हाँ मोबाइल टिपू टिपू टिपै छलै आ देखियो नाम ओकरे होइ छलै। जेँ कि हमरा देखै छलै कि अपन धै धै के कोनो काममे भिड़ जाइ छलै, से बुझत बापके काम करैया। हाँ अब अहें सब कहियो तऽ एना करैके चाही, जतऽ दू दियादनी है तऽ दुनू दियादनीके मिल व्यवहारके काम काज करैके चाही। जतऽ दू भैयारी है दुनू भैयारी मिल व्यवहारके काम काज करतै तब अनेरो काम काज भागल घुरतै। हाँ आ से हमर छोटका बेटा आ पुतोहु नहि किछु बुझै। हाँ लेकिन जेहन गलती हमर छोटका बेटा पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे जतऽ दू दियादनी छी 4 दियादनी छी तऽ चारू मिलके करियौ, तभिए नीक रहत, तभिए हँसी खुशी परिवार चलत। आ एना जे करबै एगो कोरि जकाँ बैसल रहबै आ एगो काम काज करतै तऽ ओनामे की हैत, तऽ घरमे दरार पड़ि जायत। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर बेटा सब करै छै।